गे हमरा छोड़ि कऽ तू भजबे आजाद, हे गे हमरा छोड़ि कऽ तू भजबे आजाद। जब पियावा के घरे तू हो, जब पियावा के घर तू हो, जब पियावा के घर तू हम जेबो शमशान। के ई केन छोड़ी जरे बैठ के ले गीत गबी है। एकरा तो सुखटीपुर वाली अपने बहुते प्यार मोहब्बत करे है, दुनू प्राणी के जोड़ियो चिकन है। तब के ना कुमार छोड़ी जरे रगड़ा लग के बैठल है, देखी तो के छिया के छिया। हम अपने छूट जेबो हम जाकर शमशान, तू पियावा के घर बसैहे खुश रही है गजान, तू पियावा के घर बसैहे खुश राम मजनू जी का प्यार कर रही है। ठीक है, छोड़ी सब। तू कल हमरा करे चल प्यार गे, तब कोना दोसर ला तू जैबे है जान गे। डमरू के छोड़ का सुख न पैबे गे, ससुरा में जाके खूब दुख तू पैबे गे। कते बड़ाई करते रहे हमर घर वाला, और रूप के तब बड़ाई करते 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 थके नहीं हमर घर वाला। और टोला के जहिया एगो दूगो मौगी धोछिया ई सब बैठखौ की सब जो कहत रहे हमरा, बोले बानर लेखा मुँह है, देखे में नहीं नीक है, लटलहबी है, सुखल की है, धोछिया ई सब। गे तोरा सबके देखला से नहीं निमन भऽ जबै हम, तोरा सबके कहला से हम नहीं निमन भऽ जबै। हम तो चुप छी अपना घर वाला के बोली पर, नहीं तो टोला के मौगी सबके सबके उखैल देती हम। दीदी हमर घर वाला समझाबैत रहे, घर वाला बड़ समझाबैया नहीं समझेबे करे कि कहत रहे है रे सुक्ति तू दुनिया के मौगी सब जोरे नहीं लड़ नहीं झगड़, बड़ खराब है। हाँ? बाप रे हेबे करे कि कहीं जोर बाजे जोर सा तै के जग दिया चोर बाजे जोर से। कथी के चोर भागली हम? हां कथी के चोर साई कत हबा सागेली काम में। ओहो कोनो काम ताम में नहीं गेला, पोखरी कात में लभर जरे बैठ के आँखों में कान नहीं हबा, सैड गीत सब गायब गायब के। सैड गीत सब गायब गायब के? हाँ, छौरी कुमार। हाँ। आ हम भैया के तो देख लिय, हम तो चिन्ह लेलिए कि यहीं के पति हब, अकेला ओहि टोला रहै छै, टोला थोड़े अबै छै हम सब ओते। आ हम जे देख लिय तऽ एक बेर केला एना कऽ तक तक तते बिजी से हमरा देखबो निकलि के गुजरल यऽ तऽ। सब हम बुझै छी, सब हम बुझै छी। तो अइला हमरा भड़कावे लागी के ना कके वाले दोनों प्राणी फुटक जते, लड़ाई भ जते। ये अहाँ के फुटका के हमरा कोनो धन दौलत मिलतै, चाहे कतौ कोई पुरस्कार देतै? इहे तो हमरा समझ में नहीं आबे जे कुछो नहीं मिलते तो एकरा लागल है टोला के मौगी सब। अच्छा ठीक है, जहिया जब भोगब जा जे ई आ ई जे हटबो पड़त आ डिवोर्स पर जे साइन करऽ पड़त कुमार की छौरी चलते, तहिया हमरा याद कह कनिका कनिया कत्ता देखलो हो हटो ऐसे। ए कनिया रुके ना है कि मागे कथी हमरा दिमाग में धके चलि गेलै। हम बुझै छियै केकरो कहल पहले छमै कि हमरा दिमाग में भूसा घोरे लागिए जे साहेबो में झगड़ा होता है आ सब ताली मारे बोलो हम सब बैठ के आ तमाशा देखबै। हम नहीं बुझै छियै, हम तोरा सबके बहिलाका में आबि गेल हम भाग। देखो हमरा टेंशन नहीं दो, अहाँ बियाह नहीं करब तो हमरा छोड़ दो। अहाँ कैला एहन बात बजै छी? आँय हम केना के अहाँके छोड़ि दू? केना के छोड़ी, जेना छोड़ी तेना छोड़ दो, अहाँ अपना बहू दऽ के रहो। हमरा प्यार के बदला में बोल का दिल बारू हो, जब जब दिल बारू हो तू दगा दिल बारू हो, तू जब दिल बारू हो तू दगा दिल बारू हो। देखियो अते कानब तऽ हम चलि जायब घरे। कैला हमरा छोड़े के बात करै छी, छोड़े के बात करै छी तऽ हमरा छाती में के दिल दुखाइया। फुद्दी बात बुझू ना, चल जा कहीं ना हम डूब के मर जाएब। चलि गेलै। हे भगवान कते नीक छलै एगो, आइ बहुते प्यार करै छलै, हमहूँ एकरासँ बहुते प्यार करै छलियै, लेकिन हमरा बुझा कोइ एकरा भड़का देलकै। बोलू डमरू के छोड़ि दही, डमरू के छोड़ि दही। अचानक हमरा फोन करलकै आउ पोखरी लग भेट, अयलियै सब मन के बात हमरा कहलकै, हमरा छोड़ि के चलि गेलै, छोड़ि देलकै। नहि लेकिन हम ओकरा नहीं छोड़बै। हम सातो जन्म तक ओकरा संग साथ रहबै, जा तक फरकी पर नहीं चढ़बै ता तक हम ओकरा नहीं छोड़बै। हमरा प्यार के बदला तू का दिल बारू हो जब दिल रे रे सर रखाई नहीं हो। कथी तोरा हम कहलियो हा? पानी फुकला पड़े रे। तोरा हम पड़ेलो के मुंह पोछे छियै। मुंह पोछे छी? तऽ नहि, ओहि आरती उतारै छियै। नहीं तो मेंग लागल के अपने मने पड़ जेत रे, हमरा सिखबै छी। जाना भैया ओ जाना, कैला तो ओते खिसियाए लगला। सर हम खिसियाए लगली हैं? अखिन ते जे धऽ देबू दू चमेटा तऽ के बचाबे हतो हैं? हो हो बियाह शादी नहीं होयो नहीं ते तो ओते पीट लरिया, ओते पीट तो हमरा ला नहीं देखाबा, बुझलो हा? ए बुझला हा? जल्दी भऽ जेतौ ने। ए तो होती नहीं, तोरे जिका रहब त जे लड़की वाला आई थी छाँट के चल जेतै। रे साहब त तो कोन पाँच हाथ के भागल छै हैं? फेर हुड़का नहीं नहीं तो उठा के पटक देबो अही पर। तू हमरा पटकबी? नहीं त तो हमरा कहबो हो। ए सुन, बेसी बाप से बेसी मुंह नहीं लगा के बच्चा छे, बच्चा छिकार। हमरा बाप पनी जा, बुझलो कि नहीं? नहीं तो सीधे समझ जी आई रे से बाप समान छिउ ना कम से कम हैं? ए बाप समान चा। ए, तू आदमी जा, जा, बाप जा, माता जा, जा, जा। रे बाप माता तोरी ये संस्कार सिखै ना। जा ना। देखबी तो? बाप मातारी ये संस्कार सिखेलो, बाप जो मातारी तोरे बनी जाना। संस्कार फकचो धिया पुता बाप बाप मातारी मातारी के बनी बिगाड़ जाना, दे नहीं तो सीधे चीर फाड़ वाला मैन मारबो। की करू हमरा समझ में नहीं अबै, मन होइया। दीदिया कोनो चीज के टेंशन भवेला की? नहीं। तो करा छटपटाइल घुरी छी। खाना खैलिए ने जे हमरा जब पेट में दाना नहीं पचल है ताहि दुआरे एना घुमि घुमि के पचबै छी। ए तो घूम फिर पच जाइत। ये कहलियो कदे टोला के लोग सब हमरा जे से कहै, सही बात है। कथी कहै हौ? कहै है बोलू अहाँ के घर वाला ओया ओया पोखरी पर बोलू हाँ। एगो छोरी जोरे सटि के बतियाइ छल। नहीं मती तती खराब भ गेलौ सुक्ति तोरा। आइ केकरा जरे हम बात करबै? हमरा बहू कोना हीरोइनी से कम है। से तो ए केहन केहन हीरोइनी के तो फैल के देबे। था अपना अपना फॉर्म में बता। था हम छितो छी हीरोइनी अहाँ के लागी तै पर हम विश्वास नहीं कलियै य। लवली आयल छलै कहला। आँय? लवली आयल छलै कहला। लवली कन्या ना आबऽ। ओकरा सबके बात नहीं मान, उ सब झगड़ा लगावत आयो। ये अपना करती दोनों नहीं। के जे मेल देखे हो ना, हाँ। साईं बहू के मेल देखे है, तो उ सब मने कखनी फुटका दी डमरुआ सुक्ति के। लागले है ओतने पर एक रत्ती नहीं विश्वास के लिए हम। अले का हमर कान भरा, एक रत्ती विश्वास नहीं के लिए। कहलिए खोछाइले बात लगलिए भऽ गेलिए। कोनो बात कहबो करतौ दोसर आदमी ना कने पतिए है। हमरा एते बेवकूफ समझै छियै अहाँ? नहीं, नहीं। दोसर के बात में हम चलि आयब। त सेहे कहि देली बा। हमर घर वाला हमरा लागी हीरा है। सुक्ति गई? विश्वास हब। हो पेट दुखाए लागल हमरा हे। कि मांगे? मैदान क के अबै छी हमरा झाड़ा फिर के। हम जाइ छियौ। या त टॉयलेट में जाओ ना। ओ कुदते जाइ छी। कि मांगे? छोरी के देखते मात्र पछा लागि गेली। नहीं रुक जाय पते पछा लागले। टाइम देने छी कहाँ अभी है। ऊपर छाड़ा के एकरा पछाड़ी लागल। छाड़ा के नहीं तोरी के छाड़ा लगला रुई गेलै ई। पुदी ए पुदी के है के ई लड़का अकेला ही फुदी फुदी करे है। ई लड़का हमरा पछा पड़ल है, एकर शादी बियाह भ गेल है। की भाई साहब, हाँ, एकरा अहाँ केला पीछा करै छियै? हम नहीं पाछा पड़ल छी, उहे हमरा पाछा पड़ल है। अहाँ पूछ लियौ हमरा जरे उ प्यार करे है। प्यार करे है? हाँ। प्यार करे है? आय नहीं है। कथी कहलियै? बाजार कल के कहिया जाए। कथी बोलू प्यार बोलू ई हमरा से बोलू करिया से कहिया बा। ए बाजार नहीं कल के करिया अचार। ए, ए, ए। ए, देख, है, है। तू प्यार के बात नहीं कलियो? नहीं, तू अचार नहीं बनेने छी घरे, तो कल के अचार बनती। दोसर के बात में पतियाइ छलियै हम। आँय? अहाँ एकर के छियै? परिवार है हमर। के छियै? परिवार। जब ई तोर घरवाली छिते हो तो तोरा केला तू जिस कहबै छियै? देख रे, हम जिस के लिए ओकरा। अगे तू केहन छियै? काज कुमार छै। आ बियाह मर्दा जरा जब फसल छै, लाज नहीं लागे हो गे? हे हमरा नहीं कहू, उहे हमरा पछा करी हब। दीदिया ऊ तोरा पछा करे गए? त ओकरा कहै छै हमरा बॉयफ्रेंड छी त ई हम हमर बॉयफ्रेंड। ई तोर बॉयफ्रेंड हौ? कहि दया गए। गर्लफ्रेंड है, हम ओकर बॉयफ्रेंड। हाँ बॉयफ्रेंड है, अहाँके घर वाला हमर कोई नहीं है। आइ गए, हमर घर वाला तोहर कोई नहीं है त केना कथी से बतियाइ छलियै या? पाछा करै है त कथी दिन करै है, कथी कर छियै या? जबरदस्ती तोर घर वाला करी, हम नहीं छी। आय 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 आय, केला दूध बाजू? कथी है है? पकड़ी ल, पकड़ी ल, कनी काल नहीं बात करली, गीत अहाँ के सुनैली आ अहूँ हमरा कहली, केला जोट कर भेट खुन तो जबरदस्ती बैठल है यहाँ, हम कहने छलियै तै लागी। तोरा लग कोन छौ हमर घर वाला आबि कऽ? त कहै छलै हमरा से प्यार कर, हमरा घर वाले के छोड़ देब, सुट्टी पर वाले छी निया। हाँ। हाँ, ओहि दिया कहै छल। हमरा दिया? हाँ। बोल घर वाली के छोड़ देबै? हाँ। अहाँ चलते बोलू। हाँ। मरकी वाला हमरा सुंदरता के बड़ाई कऽ कऽ आ हमरा दिमाग के फराई करै छै। आँय, घर में मन निमन बोल के आ या चौरी में घुटल एकरा घुटल हमरा पहिने मारत। आँय? मारै छै। एकरा पहिने एकरा तो लख बाबा केन भल की जान गेलियै? एकरा चट्ठा वाला केन भल की जान गेलियै? मार। चल तोरा घर में हम बात ना पूछो, चल तो घर। यार के कहाँ कत के एक मतलब अहूँ एकरा जोरे कहिया से बात कर छलियै? हमने कर छलहुँ, अपने पीछा करै छलियै। अबे अपने कान पीछा करै छलै, जाल तकली ई ओकरा उ जिसकेबे करती, अहाँ अहाँ ओकरा नहि कहि सकै छलियै, अहाँ अपना घर नहि कहि सकै छलियै? हम डर से कतहु नहि बजै छलियै। चुपू, डर से कान नहि बजै छली कि अहाँ मौका तक छलियै? ये गोगबा एना नहीं बाजू ना, रुकू ना। बैठ चुपचाप। केन भऽ गेलै? केन भेल? जै छौरी के 13 गो बॉयफ्रेंड है अपने आ तै छौरी पर लागल छलै हँ? गई वो ने मजाक कर लिए या। मजाक होइ है? इहो को मजाक भेलै या? ओ बाबा। चुप ना, लोग सब कथी। हम की करू? हमर घर टूट गेल गे दया गे। लोग सब कहै छल तऽ लोग सबके गरिया दै छलियै या, नहि पतियाइ छलै लोग के बात। ओ बाबू बाबू, कोन कर्म कर लेली? नहीं जैती ओकरा साथ तऽ नहीं जैते के हमरा कतौ के नहीं छोड़ला गे दया गे। कथी भेलै दीदी? दीदी। अथी भेलै या? एक कनिया बैठल। लतारि मरि गेलै एका। हमर मतार मरले रहे लखवा वाला टुनकी वाला। ए कनिया, तू जे आइल छला ओहि दिना कहे लागी तऽ हम एको बेर नहि विश्वास केलहुँ तोरा बात के, आ या जब पाछा लगलियै या तऽ सही में छोरी जोरे बतियाइ उजरा छलै। भेस्ट पहनने छै। हाँ हटू, अहाँ कोला दोसर के बात पर विश्वास करबै? साइ तऽ हवा बड़ा बट्टू 12 गो आदमी में बटाइल हवा। आय तकर बहुआ तऽ सुंदर देख, नया नया कपड़ा पहनने रहे सब, साइ के मन निक रहे। अब ओहि छोरी के हटले बॉयफ्रेंड। छी। आ तै छोरी सब पै मारैया हमरा छोड़ के। लाज नहीं होइ छै तोरा भैया? आय बहुए करे के है तो दोसर कुमार छोड़ से कऽ लीती ने, जकरा बॉयफ्रेंड है तकरे पटबै है। हाँ तो कथी? ए कनिया, तू केना बजै छ? नहीं मतलब हम एगो बात देखा देलियै कि एना करती से बात। बात तो एहन देखो देबो, आ बियाह करे के रास्ता बदली छ तो। माय गे, साइ जगह पकड़ी ला लपू झंडा के तो कथु नहीं, आ हम एग्जांपल दे बड़ा हाल लगे फरियाव दुनु परानी एहने घर टूट हम के चारे टूट जाए। हे कनिया, हे समझाबो न केन के एकरा, हम त दिन रात समझा के करीबा के हम थाक गेलियै। बुझि गेलियै, चुप ना, आब नहीं एहन गलती करबो। केना के चुप? हे? हमर मतार बाप कते सोच के दान दाय द के बियाह के निकल के घर में। रूपचनमा एतै, रूपचनमा आई गांव के भर में आदमी है, नेताजी का आदमी है, उ एतै तऽ हमरा दूध चाट मारबो कर। चुप ना। जाइ छी ओकरे कह, ओकरे जाइ छी कह। नहीं कहि गई। आ सब बात कहबै आ तोरा ठीक करतौ। नहीं कहि गई हमर। हम जाबै। गई। हम जाबै कह। गई हमर उठ मोबाइल में। हमरा फुसला फुसला के दिन रात घर में रखले आ आब देखली पोल खुललो कि ना तोहर? गई, हमरा बहुते बहुते गलती भऽ गेलो गई, बड़का गलती भऽ गेलो, आब जिंदगी में कहियो गलती नहीं करबो सुखटीपुर वाली। रे कोरीबा, हमरा दिन रात के चले सुखटीपुर वाली बड़ चिकन है, बढ़िया मने कथा के खिबैया, वही बुलकर में रह गेली, हम सब चीज बिसरा गेली तोर। आब नहीं गलती करबो। आ तू तारे तारे गुल खेलबै छे बाबू। चुप ना, आब सुने तऽ हमरा छोड़ि दिया। तू मोबाइल नहीं बोकिया। आय? तू मोबाइल नहीं बोक। फोन फोन कतऽ करबै? जतऽ करे करते ततऽ हम करबै नहीं। अच्छा हो, तू ही ले, आइ दिन के बाद ये तू ना ही कर मोबाइल। कोही बा, तू विदेश के पासपोर्ट लेबो, वीजा लेबो, तू चल जो विदेश। काहे ना बाप के पैसा दिया, हम परसुए उड़ जाए। हमरा बाप के दम पर तू हमरा से बियाह कैले आय कि कमाइबे जाइबे? एक बारी सोर्स कहीं ना मात्रा लगा दे, आप विदेश से घूम के नहीं एबो। हाँ त ले लगबै छी सोर्स आ तू विदेश चल जो, तोरा घर में नहीं रखबो हम। बाप के सबसे देख छी गाली गाली तोरा चक्कर में। आ गए सुखटीपुर वाली गए, सही में सुखटीपुर वाली के बड़ दुख दै छी हम। हमर जे यहाँ लक्षण करम रहतै तऽ इहो घर वाली हमर शुद्ध घर वाली से छोड़ि कऽ चलि जायत, ओ तऽ होबे नहि करत। आ इहो छोड़ि कऽ चलि चलि जायत तऽ बीचेमे रहि जायब, नहि घर के नहि घाट के, दुश्मन अनाज के। आब एहन कर्म नहि करबै, आही घरवाली के खूब सा प्यार करबै, दुलार करबै, कमेबै खटेबै, आ एकर बाद जे करबै तऽ हमरा विदेशो नहि भेजतै। ओही कते कमाउ खटाउ, हमरा खुश राखू सुखटीपुर वाली।